अगुआ आब जगले। गालिया अगुआ। हे ससुर गालिया हे भैंसुर गालिया हे ससुर गालिया हे भैंसुर गालिया दुलना सासू जी से बोलिया मधुर बोलिया झिपा नहीं दलकाऊ न लौटा गे भीखा मांगा के बेटी छिपा नहीं दलकाऊ नहीं लौटा गे भीखा मांगा के बेटी सुतैला नहीं दलकौ भलरवा गे भीखा मांगा के बेटी कथी में खैतौ भतरवा गे भीखा मांगा के बेटी सोने के रे डाला भावे हरे हरे धूप है सोने के रे डाला भावे हरे हरे धूप है चुम्बे है चला लाना भाभी अपन है चुम्बे है चला लाना भाभी अपन है जे तने चुमारब भाभी ओ तने आशीष है जे तने चुमाई भाई भाभी ओ तने आशीष है जिया हे दुल्हा दुल्हिन लाखों बारिश है जिया हे दुल्हा दुल्हिन वर के छिकाई पहले दियो चुकाई यौ दुलरुआ भैया द्वार के छिकाई पहले दियो चुकाई यौ दुलरुआ भैया तब जेबै कोहबर अपन यौ दुलरुआ भैया तब जेबै कोहबर अपन यौ दुलरुआ भैया जल्दी से निकाल के दियो हाँ ए की कहै छी बहिन के? जितना जे गोर लगाउनी जे पर लखा सब उठा के सब उठा के निकाल के दियौ। बहिन के दियो तब रखब अपना जेबी में हाँ अच्छा ठीक है ई ले गे माय इतनी से नहीं होत भैया आरो दहु बहुत मटरी में पड़ल है, तोरा पूरा आरो पारी पैसा। गोर लगाई है ना पर भैया आरो हल्का ना आरो दहु मटरी अच्छा वो बात में है दहु। बाद में कौन गहना जेवर देबे बनवा के बहिन हां गछियो पहिले हाँ, गछियो तब जाए बाद में एगो नाक में के दऽ देबै बस पहले के कमैया भैया बहिनी के दियौ यौ दुलरुआ भैया तब जेबै कोहाबर अपन यौ दुलरुआ भैया तब जेबै कोहाबर अपन यौ दुलरुआ भैया गछियो कम से कम कान में का झुमका देबै झुमका अच्छा ठीक है दऽ देबै अब जाय दियो का झुमका अब जाय दियो जाय दिया आबू। चलू यही भी करनी हाँ? चलियो कोहबर करवा दू जल्दी से चल चल ओ आह, आब मोन कने हल्का बुझाइए हाँ लेकिन बेटो बियाहमे बड्ड फेरा छै लोक कहै छै बेटीके बियाह बेटीके बियाह आँय बेटीके बियाहसँ बेसी हमरा भरिगर तऽ बेटाके बियाह लगैए आँय लेकिन करब की आब सम्पन्न भऽ गेलै सभटा की हौ आब कनि काका? मोन हल्का के छै रे बड़ा अंगे ठीक करे सर रसगुल्ला आर पचला कि नहि नहीं सरबा हमरा जे कहै छै आ कि रसगुल्ला पचलह कि नहि से तोहूँ तऽ बराती गेल छलए तोरा पचलौ कि नहि हमे कहाँ खैलिए हो हम तऽ 20-30 गो खैने हेबै लेकिन तोरा देखने छलियै समधी रसगुल्ला के बाटी लावल के आ डायरेक्ट उझेल देलक आ तू फट सीना खत्म कर देलक हमरा से लागै छै 150 250 रसगुल्ला घिचने हेबऽ तू ए सरबा तो कतऽ छलियै कतऽ से देखली रे ए हम तऽ तोरे बगल में बैठल छलियै ने अरे हमरा बगल में तो हाँ। आ केहुनी लके लाना के मारे छला हाँ। अरे खच्चर हम तऽ रसगुल्ला घीचऽ पर छल हम तऽ देखबे नहि केलियौ जे तू केहुनी मारै छै कहलियै कक्का हाँ। सर कुटुम गेल कि छेबे कैल रे बौआ सर कुटुम सबटा नहि गेलो किछु किछु चलि गेलै हाँ। आओर सर कुटुम छेबे करै हँ आब कनि फ्री भेलहुँ हँ आब सबटाके विदाइ तिदाइ कऽ कऽ सबके विदा कऽ देबै बोले वो है पापा गोर लागले ना है ठीक है ठीक है चलिए आओर सब सब नीक रहलो ने कोनो शिकायत नहि ने गोर लगे छो पापा गोर लगना। गोर लगते हैं पापा जी। बौआ, ई अटैची तटैची लऽ कऽ कतऽ विदा भेलै रौ? पापा, जतऽ काज करै छी ओतऽ जा रहल छियै। ओनाहितो एतऽ बहुत गर्मी छै। एक तऽ चदराके घर छै, ऊपर से पाहुन परक घरमे छै, ताहि दुआरे हमरा सबके मन नहि लागि रहल छै। आ ओनाहितो तऽ नजदीकेमे 10 किलोमीटर छै, अबते जाइते रहबै। पापा, लऽ के जा रहल छी हम। कहलियै बौआ, अखन नया नया बियाह भेल हँ, अखन घरमे पाहुन परक सब भरल छै। पाहुन परकके इदाइ विदाइ कऽ देतहक, 2-4 दिनके बाद जैतह। अरे पापा, ओनाहितो भी इदाइ विदाइ करेला तू छह न, और मम्मियो छै। आ ओनाहितो हमर कनिया कहै छै हमको भी वहीं पे लेकर के चलिए, ताहि दुआरे लऽ के जा रहल छियै। अच्छा ठीक छै, जा बौआ, हे सरिया कऽ जइह आ ओहिठाम कनियाके कोनो तरहके दिक्कत नहि होय, ध्यान रखिए कनियाके। अरे पापा, ओतऽ कोनो चीजके दिक्कत नहि छै। कंपनी हमरा रूम देने छै, एकदम बढ़िआँ रूम छै, जतऽ एकरा कोनो चीजके दिक्कत नहि हेतै। चलै छी ओतऽ पापा। ठीक छै, चलू। जा बौआ। ओ पवन भैया। हाँ। जा रहल छ, भोज और देबे ने कैलो। अरे पगला, कोनो हम बाहर प्रदेश थोड़ी जाइ छियै? इहे बगलेमे 10 किलोमीटर दूरी पर तऽ हम काज करै छियै। जब ओतऽ से एबौ तब पार्टी हेतै, ठीक छौ? अच्छा ठीक छै, जा, लेकिन बाकी रह गेलो भोज, याद अच्छा रखियो। कोई बात नहीं, चल। बुझक, 2-4 दिनके बाद जैते तऽ नहि होइतै? पाहुन परक छलै हे घरमे, सबके इदाइ विदाइ कऽ दैते। हँ, तऽ कंपनी कहलकै, कंपनीसँ फोन आबि गेल आ चलि गेलै। बौआ। हाँ। तोहूँ जो, हमहूँ जाइ छी, घरमे सर कुटुम छै। ठीक जा, छै, देखै छियै हम। ठीके तोहूँ छै। जा। बुझक, आब सबटा काज हमरे असगरे करऽ पड़तै। सबके इदाइ विदाइ सबटा जाइ छियै, देखै छियै। हँ, सबके पहिने विदागरी कऽ दै छियै, विदाइ कऽ दै छियै, तकरा बाद जे छै से हँ दोसर काज देखल जेतै। भैया, की भेला? चुड़ैल कतऽ छै भैया, चुड़ैल? ई नवकी कनिया जकरा से हमर बियाह भेल, ओ चुड़ैल छै, चुड़ैल छै। हमरा गला दाब के मारे के कोशिश केलक। हम केना केना जान बचा के भगलिए। मारि देत बहिन हमरा, ओ हमरा मारि देत बहिन। हमरा हमरा बचा ले बहिन, हमरा बचा ले। हमरा ओ मारि देत, मारि देत बहिन। भैया, तू घबरावा नहीं, ता कुछो नहीं होता। तू एते रुका, हम देखले आबै छियै ई बात सही है कि नहीं है। ई, भाभी, भाभी, कतऽ गेली भाभी? भाभी, भाभी। बहिन। छोड़। बेटाके बियाहके बाद हम एको बेर नहि गेलियै यऽ पुतोहके देखै लए। आँय, बियाह भेलै आ छौड़ा अपन परिवारके लऽ कऽ चलि गेलै आ सब गेलै आ सब जाकऽ ओहिठाम भेँट केलकै आ बेटी तऽ लगैए ओहिठाम बैसले छै। आँय, ओकरा मोने नहि करै छै ओहिठामसँ आबऽके लेल। तऽ मोन भेल हमरो आ कि जाइ छी हमहूँ जे छै से भेँट कऽ लेब आ कनि हालचाल सेहो पूछि लेबै आ पुतोहुके कहबै कनिआँ एहिठाम मोन लगै छऽ आ नहि लगै छऽ तऽ चलऽ हँ ओहीठाम रहिहऽ, छौड़ा अपन एहिठाम ड्यूटी करतै। तऽ जाइ छियै भेँट कऽ लेबै, हालचाल सेहो बुझि लेबै। ये बियाह के बाद लोग सुख करै छै और हम टेंशन में जी रहल छी। केना केना कऽ के बहिन के विदा के देखा देखा गेट पीट रहल है। अगर जे एकरा खोलबै कहीं किछु कर लेतै। हे भगवान, की करू नहीं करू कुछ नहीं फुरा रहल है। हे भगवान। बौआ, बौआ पवन, एहिठाम बैसल छहो? बाबू। आँय? की भेलौ पवन रे बेटा, रे बाबू, की बात? बाबू, एहिठाम बैस कऽ कने किया छै? तोहर बात टालियो बाबू, ओही गलती के सजा हमरा मिल रहल है बाबू। ओहि गलती के सजा? ए, की बात छै, की भेलौ? हाँ बाबू, तू हमरा रोकला ना आते आबत से, लेकिन नहीं, हम तोहर बात नहीं मानली, हम चलि अयली। अखन अखन हमरा कन्या के की भऽ गेलै? अजीबे अजीबे करै छी बाबू, अजीबे तरह से आँखि कर रहली, अजीबे तरह से मुँह कर रहली। हमरा तऽ गलत आबि देले छल। केना केना कऽ के हम ओहि जन्म से लौटली बाबू, नहीं तऽ हम मरि ई जैती गेट के बाबू। पीटै छै? कनिया, हमर हमर कनिया। की भेलै रे? पता नहीं बाबू, अजीबे कर रहल छी। बड़का बड़का आँख, अजीब तरह से मुंह और ऊपर से हमरा जान लेवे के कोशिश केलक। हमरे नहीं, दाई के भी। दाई के तो हम केना केना करके विदाई कैली बाबू। दाइ चलि गेलै? चल गेलै, नहीं तो दाई जिंदा नहीं रहती बाबू। अरे बुआ, तऽ डॉक्टर ताक्टर से नहि देखेलही? अरे बाबू, डॉक्टर के अगर चोट लागल रहती तब देखबी, कहीं कटाल खुटाल रहती तब देखबी। ई तो अजीबे कर रहल छै, हमरा तऽ कुछ नहीं समझ में आबि रहल छै बाबू। अगर तू कुछ देर नहीं एता बाबू तऽ हम पागल भऽ जैती बाबू। लेकिन तोरो मारऽ के कोशिश केलकौ? गर्दन चाट देने छलो बाबू। गर्दन चाटि देने छलौ? हे भगवान। अच्छा बेटा, एकटा काज कर। हँ, डॉक्टर लग नहि लऽ गेली तऽ कोनो बात नहि। एकरा जे छै ने, हमरा जान पहचानके एकटा जे छै तांत्रिक छै, बड़ पहुँचल तांत्रिक छै। एक बेर जकरा देख लै छै ने आ कोनो तरहके समस्या रहै छै तऽ फेर जिंदगी भर ओकरा जे छै से दिक्कत नहि होइ छै। ॐ यां ह्रीं क्लीं चामुण्डै विच्चे नमः। ॐ यां ह्रीं क्लीं चामुण्डे विच्चे नमः। नीलाम्बुजश्यां मनकोमलाङ्गं सीता समारो पित्वां भाग्यं पाणौ महासायिक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। ॐ यां ह्रीं क्लीं चामुण्डे विच्चे नमः। छोड़ हमरा, सबके मार देबो। छोड़िया ने। छोड़। धन्यवाद। आबि गेलै। छोड़ हमरा। यां ह्रीं क्लीं चामुण्डे विच्चे छोड़। नमः। बाबा। बाबा। छोड़ हमरा। महाकाल, महाकाल, बैस। शंभू, बैस। शंभू, शंभू। ए, ई तांत्रिक के दरबार छै। छोड़ कतबो हमरा। भी महान शक्ति से शक्ति लोगी, लेकिन एहि दरबार मेला के बाद शिव शक्ति शंभू के शक्ति के आगे में नतमस्तक हुआ तोरा पर तो शंभू महाकाल। बाबा, देखियौ ने। किछु बाजऽ के जरूरत नहीं छौ। जय हो महाकाल शंभू। दरबार में आयल, दरबार में आयल छै, अपन शक्ति देखा रहले हन, मुदा हमरा पता यऽ कि अहाँ के शक्ति के आगे किछु न चलते। महाकाल शंभू, ए, आ! कतबो बड़का तू शक्ति हेबे, लेकिन एहि दरबार मेला के बाद और सब शक्ति के हीन कऽ देबो हम। बस आब ई कतौ नहि भागि सकैया। हर हर महादेव, हर हर शंभू। आउ आउ, अहाँ सब एतऽ आउ। छोड़ि दियौ आब एकरा। शंभू शंभू। बाबा। नहि नहि बेटाके बियाह केलहुँ। हर हर महादेव। बेटा अपन परिवारके लऽ कऽ जतऽ काज करै छै ताहिठाम चलि गेलै। हम गेलियै भेँट करै लए बाबा, ओहिठाम गेलियै तऽ देखलियै एकरा अजबे रूप बाबा। हम डरि गेलहुँ बाबा जे कहीं किछु भऽ नहि जाय, तऽ एकरा लऽ कऽ अहाँके दरबारमे एलहुँ बाबा। शंभू, ई ककरो खून कऽ देती बाबा। महाकाल। हमर बेटा बचि गेलै। हे, कहीं एकरा खून कऽ दैले, कहीं एकरा कते शक्ति जे खून कऽ के देखा एकरा, कहीं अपना थारो होइले एतऽ। कहीं कोन दरबार में आयल छै तोरा पता नहीं छौ? से तऽ पता छै, तैं ने एलहुँ बाबा। लेकिन बाबा, आखिर छै के ई? आ किया एना करै छै? हर हर महादेव शंभू, जय हो महादेव। अरे मूर्ख, तोरा तऽ घर के देवता ही तोरा पीछा लागल छौ। अखन तऽ तोरा शुरुआते भेलो हन, अखन तऽ बहुत किछु बाकी छौ। तोरा घर में जब तक खून के लाश नहीं गिरतौ तब तक उ देवता पितर शांत नहीं होय वाला छौ। बाबा, बाबा, कोन खामोश! कोन गलती भेलै बाबा? घर दुआरि में देवता पितर के राखै छही और इहो ने बुझै छी कि ओकरा केना पूजा पाठ आ कोन विधि व्यवस्था के साथ राखल जाय। इंसान के जते दोसर दुख आत्मा ने दुखी करै छै, ओहिसँ ज्यादा अपन आदमी ओकरा दुखी करै छै। कोनो शैतानी शक्ति, कोनो बाहरी शक्ति एकरा किछु परेशान नहि करै छै। तोहर घर के देवता पितर एकरा घर के देवता पितर हला। बेटा के बियाह के ली, तू बेटा के बियाह के ली, लेकिन देवता पितर के जतऽ छौ ओतऽ गोरो लागे तोहर बेटा नहीं गेलो। फैशन बना देलही बियाह शादी के तू सब। जे घर में देवता पितर के रखे छौ, ओहि घर में ओनाहिते कोई ढुक गेलै, ओकरा ओकरा फूलो पान प्रसाद नहीं। देवता पितर के जतऽ गाड़ने छौ ओकरा कोनो किछु नहीं। सुनै छी ने? आँय? बुद्धि भ्रष्ट भऽ गेलो, तोरा सबके बुद्धि भ्रष्ट भऽ गेलो। जब तक एगो खून के लाश नहीं जेतो तब तक तोरा सबके माथा शांत नहीं हेतौ। नहीं बाबा, नहीं बाबा, गलती भऽ गेलै। हम अपना देवता पितर से माफी मांग। कोई बाहरी शक्ति रहते तो ओकरा हम हटा सकै छी, लेकिन घर के देवता पितर के फूल ले, कोई तोरा ठीक नहीं कऽ सकै छौ, उएह देवता पितर ठीक करतो। ई ले दुनू और घर के गोसाई के, घर के देवता पितर जकरा तू सब पूजै छी, ओकर नाम लऽ कऽ कहीं कि क्षमा करू, रक्षा करू हमरा सबके, आ फूल पान प्रसाद देल करब। अहाँके घर में कोनो भी फंक्शन, कोनो भी काज करै छी, कोनो भी, तऽ ओहिमे देवता पितर के सबसँ पहिले गोर लागल जाइ छै। हे कुलदेवी, हे हमर देवता पितर, हमरा सबसँ जे गलती भेल हँ से क्षमा करब, हमरा बाल बच्चाके रक्षा करब। हम क्षमा प्रार्थी छी। हे कुलदेवी, अहाँ जे कहबै ओहि अनुसार हम अहाँके पूजा पाठ करब, अहाँके चढ़ावा चढ़ायब। माफ कर दिअ। सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। नीलांबुज श्यामन कोमलांगम सीता समारोह पित्वाम भाग्यम पानो महाशय चारु चापम नमामि राम रघुनाथम। जय ओम यं किं चमुंडे विचर सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तु। जय हो। चल उठो, जो परिवार में जोड़े आचर ले, आचर ओकरा शरीर पूरा ढक। ठीक छी। शरीर पूरा ढक ओकरा और लही आचर कहीं एक खोइछा में लेते ही है कॉल जोड़ कर लिया और खाओ, अहाँ के सब ठीक भऽ जायत। और जाइते मातर ले लियो। हर हर महादेव। जो आ सुनू, जाइते मातर अहाँ सबसँ पहिले घर के जे गोसाई यऽ ओकरा नीपू पोतू और पूजा पाठ करू, सब ठीक भऽ जायत। और बाकी किछु नहीं यऽ। एक बात हमेशा याद रखब। हाँ बाबा। कि घर के देवता पितर के कखनो सुमरि कऽ कोनो काज करी, कोनो भी काज त्योहार भेला के बाद घर के देवता पितर के सँ आशीर्वाद मांगी। हुनका जतेक खुश रखबै ततेक परिवार अहाँके हरियर फुलल हैत, ततेक वंश आगाँ बढ़त, ततेक काज में तरक्की हैत। सर्दी छै बाबा। जो जाके तू सब देवता पितर के गोर लाग। जय हो शंभू, जय महादेव, हर हर महादेव। चलू चलू, आउ आउ, चलू। हर महादेव, राम राम। जय महादेव। आराम आराम से अब मन निकल जाइए। जय हो शंभू। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, घरके देवता पितरके नाराज भेला पर की परिणाम होइ छै। ताहि लऽ कऽ अगर घरमे देवता पितर अछि तऽ कोनो काज प्रयोजन होइए, हँ, तऽ सभसँ पहिने देवता पितरके पूजा अर्चना करी, ओकरा बादे जे छै से कोनो काजके शुभारम्भ करी, आ काज समाप्तिके बाद सेहो हुनकासँ आशीर्वाद ली। आ जँ नहि लेबै, घरके देवता पितर अगर नाराज भऽ जायत, हँ, तऽ बड़का सङ्कटमे पड़ि जायब। जेना हमर पुतोहु, हमर बेटा पड़ि गेल छल, हम सभ आदमी पड़ि गेल छलहुँ हँ। तऽ अपने सबके बस हम एतबे मैसेज देब, हँ, कि अगर घरमे देवता पितर अछि तऽ देवता पितरके सबसँ पहिने खुश राखू। अगर देवता पितर खुश अछि तऽ हमेशा घरमे तरक्की होइत रहत।